गाँव गाँवमे देखै छियै जे पूजा किनको ओतऽ दुर्गा पूजा होइए, किनको कोनो गाँवमे विश्वकर्मा पूजा होइए, कोनो गाँवमे काली पूजा होइए, तऽ समुच्चा गाँवके झगड़ा पूजे पाठमे देखै छियै जे भऽ जाइ छै। जतेक कुन्नह रहै छै से सभटा उतरि कऽ पूजे पाठमे होइ छै, जिनका गाँवमे जे चीजके पूजा होइए। पहिले सभ गाँवमे देखै छलियै दू चारि टाके गार्जियन एहन रहै छलखिन हेँ जे एक बेर अगर कहि दै छलखिन हेँ जे शान्त रहै जाइ जो, तऽ सभ शान्त भऽ जाइ छलैए। आब एखनके डेटमे देखै छियै सभ अपने अपने, ओहिसँ समाजके दुर्भाग्यपूर्ण गप चलै छै, सभ अपने अपने काबिल छै। जकरा हम अहाँ कहै छियै चौवनिया हीरो, से सब छै भऽ गेल चौबनिया हीरो, ककरो केओ बात मानऽ लए तैयार नहि छै। पूजा पाठमे देखै छलियै जे गाँव गाँवोके लोक सबके बड़ा उमंग रहै छलैए, आ तहिना बहरिया जे आदमी सब छलखिन हेँ, बहरिया भैया चचा केओ छलखिन हेँ, तऽ हुनको सबके बड़ा उमंग रहै छलनि हेँ जे पूजामे आबी। आब ओहो सब आबि नहि पबै छथि, सोचै छथि की जाय झूर झमेला करऽ लए, 2-3 दिन लए जायब। एहनो होइ छै बहुत गाँवमे देखलियै केसा कसौअल सेहो भऽ जाइ छै। तऽ भाय ओ नौकरी करतै कि केसा कसौअलमे फँसतै? आब देख रहल छियै गाँव गाँवमे एकता अपकता सब अपन अपन वर्चस्वके लड़ाइ लड़ि रहल छै जे हम काबिल, हम काबिल। तऽ एहिसँ एनाहियो कलयुग चलि रहल छै, एहिसँ हमर अहाँके समाज उठतै नहि, एहिसँ बिगड़बे करतै। तऽ एहि सबसँ आब देखै छियै गाँव गाँव देख रहल छियै जे लोक सबके सेहो कमी भऽ गेलैए। ई बात सही नहि भऽ रहल छै। ई नहि छै एके गाँवके बात छै, हम गाँवेमे रहि रहल छी, प्रायः गाँवके देख रहल छियै इएह तमाशा छै। तऽ ई चीज सही नहि भऽ रहल छै।